अगर आप भी चाहते हैं कि रुदल पंजियार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल रुदल पंजियार को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। तोरा वचन दिलियो, जे मांगबो तोरा देबो, बोल की चाही तोरा। जय हो। ज्योति बाबा कल के सरकार तो सुन लिया हमरा की चाही। जय दीन के दलिया बई रही रास्ता में तोरा जे जे मन भेलो हमरा तू दुख दिलहो, जय हो। ओहि दुख के हम सह लिया। यहाँ तक कि मानव से सबसे पहला स्वर्ग होइ छै ई काया। कवि लिखलखिन ये प्रथम स्वर्ग कंचन भये काया, दोसर स्वर्ग घर में हो माया, तेसर स्वर्ग पति वार्ता नारी, चौथा स्वर्ग पुत्र आज्ञाकारी। प्रथम स्वर्ग मानव के ई होइ छै काया, जेकर निरोग काया छै, कोनो रोग बीमारी नहीं छै, उ समय छै जब हम स्वर्ग में छियै। दोसर जेकरा धन संपत्ति छै, दोसर के आशा नहीं करे पड़े छै, ओहो समय छै जब हम स्वर्ग में छियै। तेसर जेकर पत्नी छै पति वार्ता, जे बाबू भैया के पत्नी पुरुष के आज्ञा के नहीं टाले छै, पुरुष के बात के नहीं टाले छै, ओहो समय छै जब हम स्वर्ग में छियै। आ चौथा जेकर पुत्र आज्ञाकारी छै, जय बाबू भैया के पुत्र पुत्री my बाप के आज्ञा के नहीं टाले छै, my बाप के बाप के नहीं काटे छै, my बाप के आज्ञा अनुसार चले छै, ओहो समझ जाओ जे हम स्वर्ग में छी। ज्योति बाबा कल के सरकार प्रथम स्वर्ग मानव के काया होइ छै, हमरा काया के तू हेर लेलहो, कोढ़िया काया बना देलहो। चिन्हल अनचिन्ह आपन बिरान बना के एक दू दिन नहीं, एक दू मास नहीं, एक दू बरस नहीं, बिना नींद बिना नारी बिना जूरी छाहर के 12 बरस के दिली जंगल लिख लो। अब पोपी नगरी से केदली जंगल तक जे जे तोरा मन भेलो हमरा दुख दिल हो, यहाँ तक कि हमरा देख के नदी नाला पेड़ पौधा सब सूख जाए रहे। तो पोपी से केदली आवे के बेर में तोरा जे मन भेलो से दुख दिल हो, जे मन भेलो से कैल हो। आज केदली से हमरा पोपीपुर जन्म स्थान ला जेबहो, ऐ केदली जंगल से जन्मभूमि स्थान पोपीपुर तक हम जे कहब हमर कहल बात तोरा करे ले पड़त। जाय जगह हमर कहल बात तू नहीं करबहो, जाय जगह हमर कहल बात तू नहीं सुनबहो, वही जगह से देखले बटिया हमरा केदली जंगल के रह। हे ओ ठाकुर जी, हे धर्मराज बाबा, आलोटिए के ओ निरमोहिया लौटिए के हाँ हाँ में हे हो चलिए अइबा धर्मराज बाबा, हे हो बाबा के दलिया। श्रोता बंधु। चले पुरस्कार की ओर। आप हैं यज्ञकर्ता शंकर यादव के पिता समान पूज्यवर चाचा जी श्री हियालाल यादव सरैया की ओर से श्रद्धा के साथ बड़ी उदार दिल से शानदार 101 रुपये की आशीर्वाद हमारे मंडली के लिए आए हैं। मंडली के लिए गुरुजन भेजे हैं। गुरुजन के चरण कमलों में कोटि कोटि नमन करता हूँ, आशीर्वाद चाहता हूँ और भगवान से कामना करता हूँ भगवान श्रद्धालु के परिवार में सम्मति दे, माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दे, बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। चले पुरस्कार की ओर। श्रवण कुमार के पूजनीय माता जी सरैया, श्रवण बाबू के पूजनीय माता जी सरैया की ओर से शानदार 51 रुपये की आशीर्वाद हमारे मंडली के लिए माता जी भेजी ही। माता जी के चरण कमलों में कोटि कोटि नमन करता हूँ, आशीर्वाद चाहता हूँ, भगवान से कामना करता हूँ भगवान माता जी को भवसागर के नैया से पार लगा दे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। धर्मराज बाबा कल के केदली के राजा त तू जे कहबो कॉपीपुर तक तोरे कहल बात करबो। ज्योति बाबा कल के हाँ हमर बात कहल बात जब तू करबो कॉपीपुर तक तब ते हमरा कह जाय ले, नहीं ते हम नहीं जेबो। धर्मराज बाबा कल के ठीक छे चलो जे कहबो तोरे कहल बात करब, चलो देर नहीं कर। ज्योति बाबा कल के सरकार रास्ता में यहाँ हमर बात कहल करबै कि नहीं करबै, हमरा विश्वास नहीं होई है। केदली जंगल में यहाँ हमर कहल बात क्या देबै तब हम बुझ जेबै जे रास्ता में भी यहाँ हमर कहल बात करबै। धर्मराज बाबा कल के की करे कहे छो बोलो। ज्योति बाबा कल के सुन लिया जय दीन के दली अली रहा तारा बाघाव रही हमारा आठों अंग शरीर में कोरिया आघोर है। ठाकुर जी ओहि समय में हमरा तरबा घोर है, तरहत घोर है, आठों अंग शरीर में कोरिया घोर है। केदली जंगल में जो हाथ रखिए धरती पर केदली जंगल के डाब कुश के सूंघ जे हमरा ओहि कोढ़िया घाव में गरे ने छन छन हमर प्राण उड़े। जय हो। केदली जंगल के डाब कुश के सूंघ जे हमरा प्यार में गरे छन छन हमर प्राण उड़े। दुख के बेर में डाब कुश हमरा दुख दलकै आ केदली जंगल के जीव जंतु पशु पक्षी जानवर हमरा कोढ़िया शरीर के देख के हंसे हंस दुस के मारे हमरा। जे देखो ने केहन कुकर्म कैलो जे भगवान तोरा कोढ़िया शरीर दिलका। गाम घर में लोग रहे त नहीं दिलका, जंगल में आबि के तोहर बास मिलल ये। ठाकुर जी शुभ कर्म के लिए हम तब ने यहाँ अपना से लिए हमरा आदायर के ला जाए पोपी पोर। तो केदली जंगल के पशु पक्षी जानवर डाब कुश से बदला ले लेबै आ तब जेबै हम पोपी पोर। धर्मराज बाबा कल के डाब कुश से तू की बदला लेबो, जीव जंतु से की बदला लेबो। धर्मराज बाबा के ज्योति बाबा कल के सुन लिया। केदली में आग लगा दियौ, केदली के जीव जंतु पशु पक्षी जानवर के आग में जला के मार दियो केदली में। ठाकुर जी केदली में आग लगा दियो, केदली के जीव जंतु पशु पक्षी जानवर के केदली जंगल में आग में जला के मार दियो। ए धर्मराज बाबा आ होता बाये हाँ हो निरमोहिया तबये हाँ। हाँ में ये हो जइबा हो धर्मराज बाबा। आओ जइबा जन्म भूमि ठाकुर जी केदली जंगल के जीव जंतु पशु पक्षी जानवर के आग में जला के मार दियो, डाब कूच के केदली जंगल में जला दियो, तब हम जन्मभूमि स्थान जाब नहीं तो नहीं जा। चले पुरस्कार की ओर श्रोता सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया सब। आप हैं सोनाली स्वीट कॉर्नर नवटोलिया चौक, प्रोपराइटर फंटूस साहब। सोनाक्षी स्वीट कॉर्नर नवटोलिया चौक, प्रोपराइटर फंटूस शाह के ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 51 रुपये की पुरस्कार है। और अमित कुमार सरैया के ओर से शानदार 22 रुपये की पुरस्कार है। और आप हैं शंकर यादव के पिता समान चाचा जी श्री झक्सू यादव, शंकर यादव यज्ञकर्ता के पिता समान पूज्यवर चाचा जी श्री झक्सू यादव की ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 101 रुपए की पुरस्कार है। सरैया के निवासी हैं और यज्ञकर्ता शंकर यादव के बड़ी बहन यज्ञ करता शंकर यादव के बड़ी बहन जी की ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 211 रुपये की पुरस्कार है। एक बार श्रद्धालु के नाम पर जोरदार ताली हो जाए। भगवान सभी श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। मां सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो। जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। अइला से बकिया बाबा तोहरे दोरिया हो बाबा हो। अइला से बकिया बाबा तोहरे दोरिया हो बाबा हो। बाबा हो सेवक के मन के मनोरथ पूरी हो बाबा। तोहरे दोहरिया में अइला पुजरिया हो। एक बेरा फेरी दियो सेवक पर नजरिया हो। फेरो से ऐता सेवक तोहरे दोहरिया हो बाबा हो। फेरो से ऐता सेवक तोहरे दोहरिया हो बाबा हो। बाबा हो सेवक के बिगड़ी काम बने हो बाबा। बोल बोल भक्त और भगवान की। श्रोता सज्जन वृंद, धर्मराज बाबा के जे ज्योति बाबा कल के केदली में आग लगा दियो, केदली जंगल के जीव जंतु पशु पक्षी के आग में जला के मार दियो, तब हम पोपीपुर जन्म स्थान जाए। धर्मराज बाबा कल के केदली में आग लगवे पड़ते, ज्योति बाबा कल के हाँ नहीं लगे हो तो नहीं जेबा। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब ज्योति बाबा के शब्द सुन के धर्मराज बाबा माया के धर्म विस्तार कर दे छे, बजरंग बली के पुकार करे। बजरंग बली बजरंग बली अग्निदेव के पुकार केदली जंगल में करियो, अग्निदेव के कहियो जे केदली जंगल में माया के आग लगा दे, नहीं तो तपस्वी हठी छे, आग जे नहीं लागते तपस्वी नहीं जेते जन्मभूमि स्थान पोपीपुर, धर्म में कलंक लाग जेते। बजरंग बली अग्निदेव के पुकार करे छे केदली जंगल में बजरंग बली के शब्द सुन के अग्निदेव प्रकट होई छे, आ केदली जंगल में बाबूजी माया के आग लगा दे छे। जहिना माया के आग केदली जंगल में लागे छे बाबूजी, चारों बगल से आग वही केदली जंगल में धो धो करे लागे छे। चारों बगल से आग केदली जंगल में धो धो क्या रहले है। श्रोता सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया सब ओई केदली जंगल में आग के चपेट में पड़ के केदली जंगल के जीव जंतु पशु पक्षी इधर उधर भागे, आवाज लगावे, गाय आवाज लगावे, घोड़ा घोड़ी आवाज लगावे। श्रोता सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया सब सब जीव जंतु एहि कदली जंगल में कलाल कह रहले है। जीव जंतु पशु पक्षी जानवर के करुण करंदन पुकार करुण कलोल के जीव जंतु जे आग में के चपेट में पड़ के भागे जान बचा के, जीव जंतु जे मर जाए, ज्योति बाबा ई सब बात देख के के दिली जंगल में सिर पर हाथ ला के धरती पर मुरझा के बैस गए। धर्मराज बाबा कल के आप की भेल तोरा केदली के राजा, आप तोरा की भला जे सिर पर हाथ ला के केदली जंगल में मुरझा के बैस गेल हो। ज्योति बाबा केदली में कान भगवान हो। ज्योति बाबा केदली जंगल में कान है। चले पुरस्कार की ओर। आप हैं मनोज यादव रसलपुर के निवासी हैं। मनोज यादव की ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 51 रुपये की पुरस्कार हैं। बेचन यादव सरैया के निवासी हैं। बेचन यादव के ओर से 51 रुपये की पुरस्कार हैं। और खोतो यादव बन्नी के निवासी हैं। खोतो बाबू की ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 51 रुपये की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो। जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। अइला से बकिया तोरे दुआरिया, ये हो महिमा छया गमिया पार। बाबा धर्मराज हो, बाबा धर्मराज हो, कारा से भक्ति बेरा पार। धर्मराज हो, बाबा धर्मराज हो, तोहरे दुअरिया बाबा इला पुजरिया, एक बेर फेरी दियो सेवक पर नजरिया। सेवक के मनसा पूरा जो होता, सेवक के मनसा पूरा जो होई, फेरो सये तो दुआर। बाबा धर्मराज हो, बाबा धर्मराज हो, कारा से भक्ति बेरा पार। ठाकुर बाबा हो, करना से भक्ति बेरा पार। बोलो बोलो भक्त और भगवान की संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब चले पुरस्कार की ओर। आप हैं, आप हैं फोटो ले उल्टा के सीधा रे। चले पुरस्कार की ओर। आप हैं श्री हीरा हियालाल यादव के बड़े सुपुत्र राम कुमार यादव। आप हैं श्री हियालाल यादव के बड़े सुपुत्र राम कुमार यादव सरैया। श्रद्धालु की ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 551 रुपये की पुरस्कार है। एक बार श्रद्धालु के नाम पर जोरदार ताली हो गई। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो। जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। जीवाता उराइहा हो, जीवत रहिहा हो, जीवत रहिहा हो। राम कुमार बाबू हो जीवत रहिहा, जीवत रहिया। श्रोता सज्जन वृंद, ऐ संसार में मानव के सब चीज पैंच उधार मोल जोल खरीद बिक्री से मिल जाए छै, लेकिन 5 गो चीज मानव के दोबारा ऐ संसार में नहीं मिले छै। कहबै कौन कौन चीज तो ध्यान से सुनबै। ना जग मिली हे माता पिता, ना जग मिली ही सहोदर भाई बहन। नहीं इस संसार में मानव के दोबारा my मिलैये, नहीं बाबू मिलैये, नहीं सहोदर भाई मिलैये, नहीं सहोदरी बहन मिलैये। एगो और रिश्ता पर ध्यान देबै जे कोई भी बाबू भैया के जब ब्याही स्त्री मर जाय छै, ब्याही स्त्री मरे के बाद बाबू भैया 5 गो शादी किया ने कहले, 10 गो शादी किया ने कहले, लेकिन ब्याही नहीं कहबै छै। हम यहाँ समदाही कहै छियै या हमरा यहाँ के समाज में लोग बोलचाल के भाषा में कहलक कि फलना चुमौन कह के ले लिखैये। बियाही नारी मानव के संसार में दोबारा नहीं मिलै छै। पांचों रिश्ता में सबसे बड़ा रिश्ता, सबसे धर्म बड़ा धर्म ये my. जे my मानव के 9 महीना 13 दिन 27 मिनट 37 सेकंड गर्भ में रखिए, 10 हाथ के सारी सोयरी में सरा दैये, साल 2 साल गंदा के पोछैये, आ अपना भूखी रह के my संतान के पालन पोषण करैये। जे my के 4 गो संतान छे, अगर उ my बोइन मजदूरी कए के कन्हू से एगो रोटी लाबै छे, वो एक रोटी के 4 टुकड़ा कए के चारों संतान में बांट दै छे, आ अपना my भूखी संतोष बन के रह जाय छे। जे बाबू सबके जिंदगी जब बचते तो बुढ़ारी में हमार सहारा बनत। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब ध्यान देबै। श्रोता बंधु ओय my के नहीं भूलो। जे बाबू देश विदेश प्रदेश से कमा के बाल बच्चा के पालन पोषण करे छे, ओय बाबू के भी नहीं भूलो। ओना तो सरकार जमाना गड़बड़ भए गेलै। पूर्व समय में हमर बूढ़ा बाबा सब फकरा में पढ़े जे उपजही पुत्र पिता के धर्म में आ खेती उपजे अपने कर में। लेकिन आजकल के नौजवान भाई बाबू भैया सब वो बात के उल्टा दल के सीधा विपरीत क्या दल। आजकल के नौजवान बाबू भैया सब जब संगी साथी के साथ में चलल आपस में बोलल गेल जे जिए पुत्र पिता पिता के पिटने आ खेती उपजे यूरिया छिटने। जमाना सरकार बदल गेलै। खेसारियो में जब नहीं देवे यूरिया तो नहीं है। ध्यान देवे, धरती से बैर के माय होई छै, आसमान से बढ़ के पिता होई छै। हमरा my बहन के लिए भगवान से बढ़ के पुरुष होई छै। कहबै कोना? तो पुरुष के भक्ति क्या कही मां अनसुईया, ब्रह्मा विष्णु महेश यानी शंकर जी तीनों के 6 महीना के बच्चा बना दिलके रहे पति के भक्ति क्या के। तो सबके भूल जाब तो भूल जाब, लेकिन my बाप के नहीं भूलो। जीवत रहबै यो जीवत रहबै यो राम कुमार बाबू यो जीवत रहबै। माता पिताजी के सेवा करत रहबा। ओ दानी ये सरैया नगरी के भक्ति सुनई बाली, देवी तुल्य माता बहन आन सा। माता पिता के तो सेवा करिए, प्रत्यात जन्मदाता छियै। घर में जे इष्ट देवी देवता के भजे हेबै पूजे हेबै, वो इष्ट देवी देवता के भी पूजा नहीं छोड़बै। किया? वह इष्ट देवी देवता हमरा यहाँ के आपत्ति विपत्ति में सहारा बने छै, मदद करे छै, गढ़ुआ विपत्ति में हमरा यहाँ के साथ खड़ा होइ छै। ध्यान देबै बाबा धर्मराज के। बाबा कारू के, ठाकुर बाबा की भक्ति सुनात रहबा। शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब चले पुरस्कार की ओर। आप हैं अजय यादव के सुपुत्र सुशांत कुमार मंजीत कुमार सलखुआ के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 51 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। केदली जंगल में जो आग लगा दिलके, ज्योति बाबा सिर पर हाथ लाकर केदली जंगल में धरती पर मुरझा के गिर गए। धर्मराज बाबा कल के आब की भेल जे तू केदली जंगल में धरती पर मुरझा के गिर गेल होइए, आरो कुछ तोरा चाही? ज्योति बाबा केदली में कान नहीं। ज्योति बाबा केदली जंगल में कान, आंख से आंसू ज्योति बाबा के केदली जंगल में गिरे। ठाकुर जी धर्मराज बाबा के कहे, हो धर्मराज बाबा, हो ठाकुर जी सरकार, हम तऽ मन में सोचे रहिए जे 12 वर्ष के बीच में तू दयालु भए गेल हे लेकिन तोरा दया नहीं छ। एक जीव जे केदली जंगल में तोरा कह दिलको जे करोड़ों जीव के केदली जंगल में आग में जला के मार दो। एक जीव के कहला पर केदली जंगल में तू करोड़ों जीव के आग के हवा ले के दल हो। आग में जला के ठाकुर जी तू मार दल हो। ई करोड़ों जीव जे केदली जंगल में मर गए तड़प रहले एकर जीव हत्या केकरा साथ जेते? हमरे साथ ने। हम केदली जंगल लिए तप करे ले, पुण्य कमावे ले कि पाप साथ ले जाए, जीव हत्या साथ ले जाए। हम नहीं जइबा गोसाई हो जन्म भूमि स्थान। धर्मराज बाबा ध्यान देबै। धर्मराज बाबा कल के तो तू ही निकालो केदली में आग लगबै ले, तू ही निकालो केदली के जीव जंतु पशु पक्षी के जला दो तब जेबो। धर्मराज बाबा कल के हाँ हम ही कहलिए तोरा। ज्योति बाबा कल के तो फिर हम ही कहे छिया जे जाहि नहीं केदली जंगल हरा भरा रहे, हरियर कचोर रहे। केदली जंगल में बाघ सिंह सदुल जीव जंतु जानवर सब बास करे रहे, विचरण करे रहे। वही ना एक केदली जंगल का हरा भरा क्या दियो, हरिहर कचोर क्या दियो, तब हम जम जम जन्म भूमि स्थान कॉपीपुर नित्य नहीं जाए। धर्मराज बाबा कहलखिन खन कहे छो केदली में आग लगा दिले, आ खन कहे छो केदली के हरा भरा क्या दिले, हरिहर कचोर क्या दिले। ज्योति बाबा कल के इतने गो नहीं और सुन लिया। धर्मराज बाबा कल के बोलो ज्योति बाबा कल के कते दिन पर हमरा केदली जंगल ला जाए ले लिए, केदली जंगल से पोपीपुर ला जाए ले लिए। धर्मराज बाबा कहलखिन लगभग 12 बरस पर। ज्योति बाबा कल के सरकार बच्चा जब रहिए ने तो समाज में देखिए जे कोई जब परदेश से आवे महीना 6 महीना साल भर पर तो किछ ने किछ संदेश लाके आवे रहे। हमरा जाए यहाँ पोपीपुर ला जेबे तो हमरो ने किछ संदेश चाहिए। धर्मराज बाबा कल के की लेबह संदेश? ज्योति बाबा कल के ठाकुर जी सुन लिया। ए यो समाज के लोग दिल्ली पंजाब मद्रास हरियाणा कलकत्ता बंबई चेन्नई जाय छे, बोइन मजदूरी का के रुपया कमाबै छे, घर जा चले छे महीना 6 महीना साल भर पर तो वही रुपया से परिवार के सदस्य के लिए कपड़ा लत्ता मोर मिष्टान खिलौना लै छे। ठाकुर जी उ सब तो रुपया कमाबै छे तो वही रुपया से कपड़ा लत्ता मोर मिष्टान खिलौना कहीं खरीद ले छे राह रास्ता। हम एक केदली जंगल में रुपया नहीं कमेलिए तब के लिए जेहने काम कैलिया ओहने हमरा संदेश चाही। हे हो धर्मराज बाबा धर्मराज बाबा कहलकै की लेबहो से बोलो ने तू। ज्योति बाबा कहलकै सुनि लिअ की चाही हमरा। हाँ के दली में जे आग लगैलियै यहाँ, ऐ के दली जंगल के करसी बन गौठा के आग के यहाँ अपना हाथ से हमरा चादर में बांध दियो। करसी बनगौठा के आग एक केदली जंगल से पोपीपुर जन्म स्थान तक चादर में धधकाल जाए के चाहिए। रास्ता में जाए एको गो चादर के सूत जल जेता, एको गो चादर के सूत लहक जेता, जहाँ जगह चादर के सूत जलता लहकता ओई जगह से देखले बटिया हमरा केदली जंगल के रहते। ठाकुर जी ए हो धर्मराज बाबा आलोटिए के आए हाँ में आए चलिए अइबा ठाकुर जी। हे हो चल अइबा के डाली हो, हे हो जंगा। चले पुरस्कार की ओर। अशोक यादव के सुपुत्री नेहा कुमारी संझौती के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 51 रुपये की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करें। माँ सरस्वती विद्या की भंडार दे बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। जय। बंधु धर्मराज बाबा ज्योति बाबा के शब्द सुन के कहल गए केदली के राजा हो। आज तक देख लो ये या सुन लो ये जे भक्त कपड़ा में आग बांध लकै आ कपड़ा नहीं जरले ये। ज्योति बाबा कल के सरकार से तो नहीं देख लिए नहीं सुन लिए ये, यहाँ देख लिया या सुन लिया ये जे भगवान भक्त के जरा सा गलती के कारण, गलती हमर कितना गो रहे जे 12 बरस के उम्र में बरेला चौर में हमरा दर्शन दिल हो संत के रूप में, आ हम प्रसाद ले के लिए आग्रह के लिया, तू कहलो असंत के हाथ से भोजन नहीं करे छिए, प्रसाद ग्रहण नहीं करे छिए, हम तोरा कहलियो जे हमरो संत बना दह, तू हमर गुरु बन गेल ह, हमरा गला में माला दे दिल ह, हमरा हाथ से प्रसाद ग्रहण केल ह। हमरा काला जे धर्मराज छिए तोरा भक्ति करे पड़ता, तो हम तोरा कहलियो ठीक छे भक्ति करबै, लेकिन हम सुअर चरेलिए, सुअर के धूल कन लागले, एहि शरीर के जे बदल देबै तब हम अपने के भक्ति करब। हमरा कहलो जे एक दिन यह रूप लए के तोरा दुआर अयबह, पहचान जे बहुत ठीक छै, नहीं पहचान बहुत दंड दे देबह। हम तो बुझलिए महीना 6 महीना साल भर में यहाँ रूप लए के हमरा दुआर अयबै, यहाँ हमरा गौर चढ़ा के जांच लिए। जे रूप 12 बरस के उम्र में हमरा देखेलिए उ रूप हमर विवाह भए गेलै, दुरागमन भए गेलै, दुरागमन के 2 दिन बाद हमरा दुआर एलिए, हमरा भरमाया दिलिए, भक्त ज्योति कहे के द्वार नहीं एलिए, दानी ज्योति कहे के द्वार एलिए, तब ने हम भरम गेलिए। अपने के पहचान नहीं क्या सकलो, नहीं पहचाने के कारण अपने के हम मान सम्मान नहीं केलो, अपमान क्या दिलो। वो जरा सा गलती के कारण यहाँ हमरा बिना अन्न बिना जल बिना नींद बिना नारी बिना जूरी छाहर के 1-2 दिन ने 1-2 बरस ने 12 वर्ष के दिली जंगल हमरा लिख लिए। ठाकुर जी बालू हमरा चादर में यहाँ आग बांध देबै आ किए केदली जंगल में हम फिर से तप शुरू करिए। बाबूजी आग केदली जंगल में भक्त के फेर में भगवान पड़ गए। आओ ये भगती ये बात ये यो सुन भैया यो भगती के बात बासा में ये यो परिये गेले लीलाधारी देव। आओ बाबा दुलारुआ ये